की कहू भाय, बड़ टेंशन भऽ रहल यऽ हमरा। कथी के? देखियौ ने, एकटा पार्टनरके दऽ देलियै हम 10,000 रुपैआ। अच्छा। आ हमरा डर लागि रहल यऽ ई कि अपना देशमे कोरोना वायरस से संक्रमित भऽ रहल है बहुत। हमरा लागैए कि कहूँ ओ मर नहि जाय। यदि ओ मरि जेतै तऽ हमर सभटा पाइ डूबि जेतै। आय रे, हम मंगै छियौ तऽ एगो रुपैआ नहि निकलै हौ, लोकके 10-10 हजार रुपैआ दै छी। नहि यौ भाय, अहाँके मांगसँ अगाड़ी ओकरा देने छलियै तऽ। अच्छा ठीक छै, लेकिन एगो बात बुझै छियै, एंचल के हम 80 रुपया लोन लेने छियै। हाँ? से एंचल वाली जे आबेर फोन केली, कहलक सानी के ट्राउजर लगाओ, साबुन लगाओ आ हाथ धू आ तकर बाद खाओ। ओकरो चिंता है कि कहूँ हम 80 रुपया लऽ के मरि नहीं जाइए। सानी के ट्राउजर? सानी के ट्राउजर एतना के शीशी में रहै छै, फुस फुस हाथ में कनि धरा देलक, एना एना कऽ लेलक। ए एतबा के शीशी में गोलका हाथे मोट के रहै छै से? हाँ, तऽ उहे सबके हाथ में लगा देलक। कोनो बैंक में जेबै ने तऽ बैंक में जाइ से पहिने कनि हाथ में मारलक। तऽ की हमहूँ ओकरा सोनी के ट्राउजर दियै आ साबुन पानि से हाथ धोवला कहियै ताकि हमर पैसा फिर भऽ हमरा दऽ देबै? उ तऽ देबे करियौ, बुझलियै की, लेकिन भगवान से चो प्रार्थना करियौ जे कहूँ मरि नहि जाय, नहीं तऽ 10,000 रुपया गेल पानि में। नहीं यौ भाई, ओकरा मर ही नहीं देबै, ओकरा सानी के ट्राउजर से कहबै साबुन धो हाथ। हाँ, तऽ उ केला उ कहबै, एंचल वाली कहै छै से होइ छै, अहाँ कहबै तऽ नहि होतै। जब हम 10,000 रुपया देली तऽ हम नहीं कह सकै छियै। एकदमे कहबै, एकदमे कहबै की। आब की करब, चलब घर दिसन, साँझ पड़ल जाइ छै। हाँ तऽ चलू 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 चलू, बड़ लेट भऽ गेलै। हाँ, आउ चलै छी।